नाम भेल शम्भुनाथ मिश्र। हमर पिता छलाह स्वर्गीय श्री महंत मिश्र। घर अछि मधुबनी जिलामे घोरडीहा नामक नगर पंचायत छै, ताहिठाम वार्ड नंबर 8 मे हमर निवास अछि। एहि वीडियोमे हम ब्राह्मणक उत्पत्ति, ब्राह्मणक प्रकार और संध्या विधि तकर जानकारी देलए। एकरा शुरूसँ अंत तक अवश्य देखी, तखने ओकर जानकारी भेटत। तऽ पंडित जी, एकटा चीज बताउ जे हम जे सुनै छियै, एकटा होइ छै संध्या पूजा। संध्या। संध्या पूजा, ओ संध्या जे जे छै से ओ की छै आ ब्राह्मण के जे संध्या पूजा की करबाक चाही, एखन विस्तार मे कनि अहाँ बताबियौ। सबसँ पहिने तऽ सदाचार एलै। सदाचार ई एलै जे सनक, सनन्दन, सनातन, सनत कुमार हिनका लोकनिक आचार विचारके पालन, सनातन धर्म एवं हिनका लोकनिक द्वारा कयल कीर्ति के कीर्ति निर्देशन, कीर्ति निर्देशके पालन सदाचार कहल गेल अछि। ताहिमे अबैत अछि सबसँ पहिने संध्या। संध्या की थिक? संध्या एहि दुआरे कयल जाइत अछि जे हमरा लोकनिसँ जानियोके अनजानियोमे, जनितो अजनितो किछु ने किछु पाप कर्म निश्चित होइत अछि। कहल गेल अछि, शास्त्र कहैत अछि जे संध्या केलासँ से एहि पाप सभक विनाश होइत अछि। संध्या 3 समयमे करऽ के निर्देश शास्त्र देलक अछि। ओना तऽ चारिम संध्या सेहो होइत अछि, मुदा 3 कालक संध्या जे छैक से करबाक चाही। प्रातः काल आ दुपहरियामे आ तकर बाद सायं कालमे, 3 समयमे से संध्या करबाक चाही। पूजा, ई संध्या भेल। संध्यासँ अपन जे हमर ज्ञाता ज्ञात पाप कर्म अछि तकर निवृत्तिक हेतु संध्या हम केलहुँ। संध्यासँ आओर फायदा छै। संध्यासँ आओर की हमरा सबके लाभ होइत अछि तऽ संध्या केलासँ शारीरिक मानसिक लाभ भेटैत छै। तकर बाद भेल पूजा। पूजा भेल जे पूजा कहल जाइ छै पूजायते अनेन इत पूजा, जे पूजित पूजन कयल गेल ओकरा पूजा कहल गेल। पूजामे की छै तऽ एकर अर्थ होइ छै जे भोग आ फलक सिद्ध। पूजासँ भोग भेटैत छैक, फलक सिद्ध भेटैत छैक। ओहिमे छै देवताके अभिषेक जँ कयल जाइत अछि तऽ आत्मशुद्धि भेटैत छैक। ओहिमे धूप देलासँ धनके प्राप्त होइत छैक। दीप देखौलासँ ज्ञानके उदय होइत छैक। ताम्बुल समर्पण कयलासँ भोगक उपलब्धि होइत छैक। गंध से पुष्पक पुण्यक प्राप्त होइत छैक। गंध मतलब भेल चंदन। गंध मने चंदन। चंदन। हाँ, गंध मने चंदन। ओ देलासँ से पुण्यके प्राप्त होइत छै। आ नैवेद्य देलासँ आयुक वृद्धि होइ छै। नैवेद्य देलासँ आयुक वृद्धि होइ छै। आ स्नान ई सब जे उपचार यत्न पूर्वक करबाक चाही। नमस्कार जप ई दुनू सम्पूर्ण अभिष्ट फल के देवला अछि। पूजा नमस्कार, नमस्कार जे ककरो कयल जाइ छै ओ अभिष्ट फल के प्राप्ति होइ छै। एहि काज सबमे करैमे खर्च तऽ किछु नहि अछि, आ लाभे लाभ अछि, ताहि दुआरे ई अवश्य करबाक चाही। मतलब तीनू टाइम? तीनू टाइम। आ जिनका लग ओना जँ ओतेक समय नहि अछि, जी जी जी, प्रातः कालीन जे संध्या अछि ओ धरि अवश्य करू। मतलब भोर के देखल जेतै, अपना भाषा में कही तऽ भोर में पूजा अवश्य करी। हाँ, भोर नहा- पूजा नहि, संध्या। संध्या। संध्या सबसे पैघ वस्तु अछि ब्राह्मण के वास्ते। संध्या से बढ़ि के कोनो पूजा, कोनो कर्म ई सब जे अछि, जाधरि हँ ब्राह्मण संध्या नहि करैत छथि, नहि केलथि, ओ ब्राह्मण ताधरि कोनो शुभ कर्म के करऽ के अधिकारी नहि होइ छथि। मतलब हुनका ब्राह्मण के संध्या बंधन संध्या करबाक छै। ब्राह्मण के संध्या जँ नहि केलनि, प्रातः कालीन संध्या नहि केलनि, गायत्री जप नहि केलनि, तऽ ओ लोकनि कोनो कर्म करऽ के अधिकारी नहि होइ छै। अच्छा। आ कोन कर्म? देव कर्म, पितृकर्म, ई कर्म सब जे अछि, देव कर्म आ पितृकर्म करऽ के अधिकारी बिना संध्या, बिना गायत्री के ब्राह्मण नहि होइत छथि। नहि कऽ, मतलब नहि कऽ सकै छथि, मतलब हुनका मतलब कोनो फायदा ऐसा नहि हेतै, कोनो फल फल हुनका नहि भेट नहि हेतै। कतबो ओ से मंदिर के घंटी टनटनौता आ 5 घंटा 7 घंटा आसन लगा के आँखि मुनि के बक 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 जप करैत रहता, ओहि सबसे किछु प्राप्त नहि हेतनि बिना संध्या के। बिना संध्या के। तऽ मोटा मोटी जे बता दियौ, जेना भोर के की भेलै, 3 टाइम अहाँके छै करबाक चाही, लेकिन लोकके समय नहि रहत एको टाइम भोरका करबाके चाही, तो संध्या लोक मतलब स्टार्टिंग कतऽ से करथिन आ संध्या कतऽ तक भऽ एंड भऽ जाइ छै ओकर? ओकर से छै जी। आगू बतायल जायत। आब जप की थिकै? अच्छा। तऽ जप मे दूटा अक्षर छै, ज और प। अच्छा। जकारो जन्म छिद्र, जन्म रूपी जे छिद्र अछि अब आवागमन के, एहि योनि से ओहि योनि, एहि योनि से ओहि योनि, ओकर ओ छिद्र अछि। जो जो। अच्छा। जो अक्षर। आ प जे अछि से पाप नाशक अछि। प अक्षर के होइत छै जे ओ पाप नाशक अछि, ताहि दुआरे ओकरा कहल गेलैए जे जप जे अछि से जन्म और पाप नाशक अछि। आब से आउ, सबसँ पहिने तऽ बुझू जे ब्राह्मण के छथि। हाँ, सही बात छै। ब्राह्मणक उत्पत्ति कतऽसँ भेल छै? तऽ सृष्टि के प्रारंभ में ब्रह्मा के मुख सँ से ब्राह्मण के उत्पत्ति भेल। सृष्टि के प्रारंभ कहिया भेलनि ओहो छैक, बुझल छैक हमरा लोकनिक शास्त्र में सब किछु जे कहिया सृष्टि के प्रारंभ भेलै के एखन तक कतेक दिन बीतल है सृष्टि के और कतेक दिन बाकी अछि, सब किछु हमरा लोकनिक शास्त्र में अछि। ओ पर चर्चा करबै, ओ बात बाद में भेल। सेकंड छै। तऽ ब्राह्मण के भेला, तऽ ब्राह्मण के उत्पत्ति जे भेलनि से ब्रह्मा के मुख से भेलनि। अच्छा। पहिने जे छलै एके प्रकार के ब्राह्मण पूर्ण देश में छलाह। ठीक छै। एके प्रकारक ब्राह्मण जे छलाह से पूर्ण देश में छलाह। कालांतर में जाकऽ भेद भेलनि, दू भेद भऽ गेलनि। विंध्य पर्वत से उत्तर रहऽ वाला जे ब्राह्मण छथि ओ पंचगौर कहबै छथि, और विंध्य पर्वत से दक्षिण रहऽ वाला जे छथि ओ पंचद्रविड़ कहबै छथि। अच्छा। पंचगौर में से अबै छथि कोन कोन ब्राह्मण? तऽ सारस्वत, कान कुब्ज, गौर, उत्कल आ मैथिल, ई पांचो प्रकार के जे ब्राह्मण भेलाह ओ पंचगौर कहलनि। और विंध्य पर्वत से दक्षिण रहऽवला जे ब्राह्मण छथि ओ लोकनि पंचद्रविड़ भेलथि। ओहिमे अबैत अछि कर्णाट, तेलांग, महाराष्ट्र, द्राविड़ आ गुर्जर। गुजर ई लोकनि विंध्य पर्वत से दक्षिण रहला कारण पंचद्रविड़ कहलनि। ई दसो प्रकारक जे ब्राह्मण छथि ओ खट कर्म करैके अधिकारी छथि। खट कर्म, खट कर्म करैके अधिकारी छथि। ओना आरो जे अछि से 84 प्रकार के ब्राह्मण एहि देश में छथि। अच्छा, ई 10 टा के अतिरिक्त 84 टा ब्राह्मण और छथिन। 84 तरह के प्रकार के ब्राह्मण और छथिन, और छथि। मुदा ओहो सब सब जे छथि से खट कर्म करे के अधिकारी। खट कर्म के मतलब की भेलै? खट कर्म के भेलै जे पठन, अध्ययन, अध्यापन। अच्छा, यज्ञ करक ओ अधिकारी छथि और यज्ञ कराबक अधिकारी छथि। अच्छा, ब्राह्मण जे छथि ई ब्राह्मण के से विशिष्ट अधिकार छै जे ओ पठन पाठन करथि और पढ़ाबथि। दूटा छै, विद्या अर्जन करथि और विद्या विद्या के दान करथि। दान करथि, मतलब यज्ञ करथि, यज्ञ कराबथि, कराबथि, दान लैथ आ दान दैथ। ई 6टा कर्म सब ब्राह्मण करा सकै छै। 10 टा तऽ कहबे केलिए। अच्छा, एकटा चीज और बतेलिए, कोन पर्वत कहलिए? कोन पर्वत कहलिए? विंध्य पर्वत। ई विंध्य पर्वत की भेलै? विंध्य पर्वत छै एकटा पहाड़ छै जे पूरब से पश्चिम जाइ छै। अच्छा, ओ श्रृंखला छै। हालांकि आब तऽ ओ पर्वत सब एकदम बहुत नीचा अथी भऽ गेलै ओकर। पहिने बनल छै, ओहि हिसाब से बनल लेकिन छै। ई जहिया बनलै सृष्टि के ओहि के अन्दर मे जे छै ओहि समय मे ओहि पर्वत सबके से पूरा श्रृंखला छै, विंध्य पर्वत के श्रृंखला छै। ओकर उत्तर मे रहऽ वाला जे छै से पंचगौर कहलनि आ ओकर दक्षिण मे रहऽ वाला पंचद्रविड़ कहलनि। ठीक छै, तऽ आब जे छै से आब ब्राह्मण, तऽ ब्राह्मण हुनके कहल जाइत छनि जे ब्राह्मण द्वारा ब्राह्मणी के गर्भसँ जे संतान भेलै ओ ब्राह्मण कहल। सब वर्ण के छै, जाहि वर्ण के पुरुष द्वारा जाहि वर्ण के स्त्रीसँ संतान के उत्पत्ति हैत ओ वएह वर्ण कहत। तऽ ब्राह्मण के वास्ते ई जरूरी छै कि जे ब्राह्मण द्वारा ब्राह्मणी के गर्भसँ जब संतान के पैदा करथि ओ ब्राह्मण भेला। हुनकर की छनि कार्य? तप, ब्राह्मण के जे तप जे छनि तप से श्रुति से योनि से ब्राह्मण के निर्धारण होइत अछि। कतेक गोटे एहनो भेला जे तप से ओ ब्राह्मण नहि छलाह, मुदा ओ अपना तप के बल से से ब्राह्मणत्व के प्राप्त केलनि। तकर सबसँ पैघ उदाहरण विश्वामित्र जे क्षत्रिय छलाह ओ अपना तप के बल से से ब्राह्मण बनला। आब जे छै ब्राह्मण के की छै तऽ संध्या की छै से शुरुआत। विप्रो वृक्षस्तस्य मूलं च संध्या वेदा शाखा धर्म कर्माणि पत्रम तस्मान मूलं यत्नतो रक्षणीयम छिन्ने मूले नैव शाखा न पत्रम। तकर अर्थ भेल जे विप्र रूपी जे ई वृक्ष छथि अछि, विप्र रूपी विप्र जो ब्राह्मण के 3 टा नाम देल गेल, ब्राह्मण, द्विज और विप्र। ब्राह्मण, द्विज और विप्र। द्विज ओना ब्राह्मण तऽ ब्राह्मण भऽ गेला, द्विज जे छै से हुनका सबके कहै छनि जे दोसर संस्कार जिनका होइ छनि, एहिमे से क्षत्रिय वैश्य सेहो आबि जाइ छथि, हुनको लोकनिके उपनयन संस्कार होइत छनि, ओहो सब आबि जाइ छथि, हुनको सबके द्विज कहल जाइ छनि। आ द्विज एकटा नाम पक्षियोके छै, पक्षियोके से द्विज कहल जाइ छै। और से ब्राह्मणके विप्र सेहो हिनकर विशेष संज्ञा जे छनि से विप्र छनि। ओहि जे विप्र रूपी जे ई वृक्ष छथि, ई शरीर अछि, शरीर जे छै से वृक्ष छै, ओ ब्राह्मण छथि, तऽ हुनकर मूल, मूल माने जड़ि, जड़ि जे छनि से संध्या कर्म छै। अच्छा। और वेद जे छै ओ गाछ के शाखा छै। अच्छा। संध्या रूपी, संध्या जे छै से ब्राह्मण रूपी गाछ के जड़ि थिका अछि, और वेद जे अछि ओ ओकर डारि पात जे छै, डारि जे छै से छैक। और जतेक हमसब धर्म कर्म करैत छथि ब्राह्मण, धर्म कर्म जे किछु कयलनि ओ ओकर पात थिकैक। ताहि दुआरे जड़ि जे भेल ओ संध्या जे भेल तऽ ओकरा रक्षा करू। हँ, कोनो भी जेना गाछे ओकर जड़ि कम से नहि, जल मे पानि दै छियै तऽ गाछ के रक्षा होइ छै। बुझि गेलियै, मतलब ओकरा पानि नहि भेटतै तऽ गाछ सुखा जेतै। तहिना जँ संध्या ब्राह्मण नहि करता तऽ ने ओ वेद काज देतनि आ ने ई पूजा पाठ धर्म कर्म जतेक जे किछु करै छथि से किछु हुनका से नहि प्राप्त हेतनि जाधरि ओ संध्या नहि करता। ठीक छै, ई भऽ गेल। आब पहिनो कहियो कहि आयल छी जे ब्राह्मण दू प्रकारके मिथिलामे छथि। आन ठामका जे ब्राह्मण छथि ओ एके पथके छथि, लेकिन एहिठाम मिथिलामे दूटा भेद भऽ गेल, छन्दोग आ वाजसनेयी। ई पहिनो कहि आयल छी, जाहिमे हम जनोके बारेमे बतेने छियै ने पिछला वीडियोमे। मतलब मिथिला ब्राह्मण दू तरहके छथिन। मिथिलामे ब्राह्मण दू तरहक छथिन आ आन देशमे जे केओ छथिन ओ सब एके प्रकारके ब्राह्मण छथि। मिथिलोमे जे पांचटा जे और कहलियै मैथिल ब्राह्मण के बाद जे बाकी ब्राह्मण छथिन ओहो अलगे, मतलब ओ सब सब सिर्फ मैथिल जे छथि, मैथिल ब्राह्मण जे छथि हुनकामे ई दूटा छै, छंदोग और वासनी। छंदोग आ वासनी। छंदोग के अलावा तऽ सांड एहिमे देल गेल छै कश्यपो वत्स शाण्डिल्यो कौशिकश्च धनंजयः खडेते सामगा विप्राः शेखाः वाजसनेयनः। अरे काश्यप, वत्स, शाण्डिल, कौशिक, धनंजय ई सब जे भेला तऽ साम साम माने छन्दोगी भेला। मुदा देखल जाइत अछि एहिमे कतेक गोत्रवला जे छथि से वासनेयी सेहो छथि। अच्छा। तकर कारण भेल जे शाण्डिल्य मुनि मुनि जे छलाह ओ शाण्डिल्य मुनि सामवेद से लऽ के सामवेद के अनुसार से अपन कर्म करैत छलाह। तऽ सामवेद छंद छियै, सामवेद जे छै ओ छंद मे छै। चूँकि ओ छंद के लऽ के ओहिसँ कर्म अपन करै छलाह ताहि वास्ते ओ शाण्डिल्य भेलै। आ यजुर्वेदी जे छै वासनेयी जे छथि से ओ यजुर्वेद के अपन आधार मानि के ओहिसँ कर्म करै छथि। ओहिमे की भेलै तऽ तहन तहन ओ सब छलाह शाण्डिल्य माने काश्यप वत्स, तहन आइ से ओ किएक छथि शाण्डिल्य नहि छथि? तऽ ओ जे छै तऽ सामवेद के वर्ण जे छै से कार्य छै और यजुर्वेद के जे वर्ण छै ओ शुक्ल छै। तऽ ओ लोकनि जे छथि शाण्डिल्य मुनि सामवेद के अपन ओहिसँ अपन कर्म केलथि, हुनकर शिष्य लोकनि जे भेलखिन से दोसर मार्ग के अनुसरण कऽ के ओ यजुर्वेद के अनुसरण कऽ के शुक्ल वर्ण छथि छलाह ओ सब, तऽ ओ सब अपन व्यवहार केलनि तऽ ओ सब भेला यजुर्वेदी। तऽ हुनका सबके वाजसनेयी कहल गेलनि मिथिलामे। अच्छा। आब यज्ञोपवीत के तऽ बताइए देने छी सबटा, गायत्री मंत्र के बताइए देने छी। आ गायत्री मंत्र के बाद अबै छै सावित्री मंत्र। ई सबटा संध्या मे छै चीज? ई संध्या मे छै। आब ई मानल जेतै गायत्री मंत्र जे छै ई तऽ अलग होइ छै, लेकिन संध्या मे काज पड़ै छै गायत्रियो मंत्र के। अच्छा, संध्या जे पड़ि जाइ छै ओहूमे गायत्री मंत्रके पाठ पड़ै छै आ सावित्री मंत्रके सेहो काज पड़ै छै। अच्छा, संध्यामे। संध्यामे। तऽ एहि हिसाबे जे छै से सावित्री मंत्र सुन, गायत्री मंत्र तऽ कहियो देने छी। सावित्री मंत्र अछि ओम भू ओम भुवः ओम स्वः ओम मह ओम जनः ओम तपः ओम सत्यम। एकर काज पड़ै छै संध्या कालमे जे प्राणायाम करैत छथि ओहि समयमे एकर आवश्यकता पड़ै छै। गायत्री मंत्र, सावित्री मंत्र, गायत्री सावित्री दुनू मंत्र कहै छै संध्या कालमे आवश्यकता पड़ै छै। संध्या कालमे आवश्यकता पड़ैत छै। संध्या केलासँ पूर्व जे छै सेहो बहुत काज छै, जाहिमे छै सबसँ पहिने जे दंत धावन, जकरा हमसब दतमनि कहै छियै। दतमनि, ओ दतमनि से की होइ छै, आयु बल ऐश्वर्य प्रजा मतलब परिवार पशु वस्त्र एहि सबहक उपलब्ध होइ छै। मुँहक दुर्गन्ध जे छै से हटैत छै। तकर बाद छर कर्म छै। छर, छर कर्म मतलब भेल जे केश जे कटबै छी, ई सब जे करबै छी, तऽ ई सब दिनका काज नहि छै, लेकिन किछु दिन एहन छै जाहिमे नहि कटेबाक चाही केश। अखन जेना संध्याके बारेमे कहि रहल छी तऽ मोटा मोटी कहियौ जे संध्या जे रोज लोक जे करबाक चाही जे हुनका शॉर्टमे काज भऽ जाय जे पर ओ भऽ गेलै। तऽ एहिमे जे छै से संध्यामे छै जे संध्या केलासँ पहिने तऽ तिलक कऽ दियौ, नहा सुना कऽ, नहा धोइ कऽ, नहा सुना कऽ आसन पर बैस कऽ तिलक कऽ लियौ। आ नहि जँ अहाँ जलमे करै छी आ तिलक के माने ने हमरा सिन्दूर अछि ने भस्म अछि ने चानन अछि जकर तिलक कयल जाइ छै, तऽ से जँ नहि उपलब्ध अछि, चाहे जलमे करी चाहे ऊपरमे करी कतहु करी, ओ जँ नहि उपलब्ध अछि तऽ जल तऽ उपलब्ध हेबे करत, जलसँ तिलक लगा लिअ, ओ ओकर जे छै से पूर्ति कऽ देत। टीकाके या चन्दनके या भस्मके लगौलाके पूर्ति ओ कऽ देत। नहि किछु भेटत तऽ जलसँ तिलक कऽ देत। तिलक करामे कोनो मंत्रो छै की जे तिलक कऽ ली? तिलक कऽ लिअ, ठीक छै। ओना गायत्री मंत्र पढ़ि कऽ कऽ लियौ, कोनो अथी नहि छै। आ कईमे बैसी आसन लगा कऽ सेहो किछु हेतै? संध्या वंदन के समय में पूर्व दिशा मुँह कऽ के बैसी, बैसी, चाहे कतौ रहिए घरमे। तऽ अहाँ घरमे बाहर से होइ की छै, होइ की छै बाहर से लोक सबके ने ई चीज मतलब कते घर अन्हारे रहै छै नहि भेटै, लेकिन पूर्व में अहाँ बैसू, पूर्व में बैसू, सएह भेलै ने। हँ, आ बैसू केना तऽ आसन दियौ। आसन की भेल तऽ हे देखियौ, दाहिना पैरके बाम पैरके बामा पैरके ठेहुन और जानू के बीच में दऽ दियौ। ठीक। आ पुनः बायां पैरके से दाहिना पैरक ठेहुन और जानू के बीच में दऽ दियौ, आ ई भऽ गेल से ओकर आसन। ठीक। एहि आसन के की फल छै तऽ एहि आसन से की हैत, एना बैसबाक चाही। आसन के की हैत, अहाँके रीढ़ के हड्डी कहियो झुकत नहि, कहियो खराब नहि हैत। अच्छा, ई भऽ गेल। आब जे छै से एकर संध्या के बुझू। संध्या के समय में कुश के आवश्यकता पड़ै छै। कुश के आवश्यकता पड़ै छै। कुश के आवश्यकता पड़ै छै, जरूरी छै। हँ, कुश रहबे चाही। तऽ कुश पेकुशा होइ छै एकटा जे 3 कुश से बनै छै, ओ रहबाक चाही। तकर बाद एकटा बिढ़नी कहल जाइ छै, ओ बामा हाथ में रहबाक चाही। तो अंगूठी जेना जे होइ छै से? नहि, अंगूठी जेका ओकरा पवित्री कहल जाइ छै। अच्छा। आ बिढ़नी होइ छै, ओकर बनेबाक विधि छै, ओ से बामा हाथमे पहिरल जाइ छै आ दहिना हाथके अनामिकामे पवित्री पहिरू आओर कुश हाथमे लिअ आ तकर बाद सबसँ पहिने तऽ शुद्धि करू। ओकर मंत्र तऽ बुझले छनि सबके, तथापि अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा जह स्मरेत पुंडरीकाक्ष पुनातु। जल लऽ के अपना देह पर सिर पर ई मंत्र मारि कऽ छीट दी और जल अछि या और कोनो वस्तु अछि ओकरा सबके पवित्र कऽ ली। एहिसँ पवित्र भऽ गेल, अहाँ आब ओ काज कऽ सकै छी। तकर बाद शिखा बान्हि लिअ। तऽ आब तऽ टीक केओ रखिते नहि छथि, ओ शिखा बान्हता की, मुदा शिखा रखनाइ जरूरी छै ब्राह्मणके वास्ते। ब्राह्मणके वास्ते, किएक तऽ 9टा छिद्र जे छै शरीरमे ओ देखाइ पड़ै छै, लोक देखैत छै, लेकिन 10म छिद्र जे छै ओ ब्रह्मरंध्रमे छै, एहिठाम छै 10म छिद्र। ओ चारू कातसँ ततेक अथी भऽ गेल छै ओ लोक देख नहि सकैत अछि। शिखा ओहिठाम शिखाके आवश्यकता पड़ै छै। जहन हम कोनो पुण्य कर्म करै छी, कोनो कर्म करै छी, तऽ ओ जे छै हम पढ़ैत छी, लिखैत छी, अथी करै छी, विद्या अध्ययन करै छी, तऽ ओ की होइ छै तऽ शिखाके ओ निकलै छै ओहिसँ, एकदम सूक्ष्म अथीसँ ओ बुद्धिके जे छै तेज ओ निकलै छै। तऽ ओ जँ शिखा हमर बान्हल अछि तऽ ओ कोनो ने कोनो तऽ केसे सङ्गे निकलथिन, केसके आधार बना कऽ निकलथिन। तऽ हुनका जँ शिखा बान्हल छनि एहिठाम तऽ हुनका जाइके रस्ते नहि भेटतनि, ओ पुनः हमरा शरीरमे चलत। अच्छा, हमरा जे आयु भेटत, बुद्धि भेटत, तेज भेटत, बल भेटत, ई सब जे भेटत हमरा कर्म केलासँ, ओ एहिसँ बाहर जाइके प्रयास करत, मुदा ओकरा जाइके रास्ता नहि भेटतै। ताहि वास्ते शिखा बनबाक जरूरी छै। तऽ शिखा बान्हि लिअ, तिलक लगा लिअ, बामा हाथमे से बिंदी लगा लिअ, पवित्री लगा लिअ, टक्सा लऽ लिअ आ तकर बाद जे छै शिखा जे बान्ही तऽ गायत्री मंत्रके समय 3 बेर गायत्री मंत्र पढ़ैत शिखा बान्हि भऽ गेल। तकर बाद जे छै से सबसँ पहिने से माथाके स्पर्श कऽ लिअ। सूचि भेलाके बाद अपवित्रो पवित्रो वा पढ़लाके बाद से एकरा स्पर्श करू 100 उंगली से। हाँ, 5 उंगली से और अंगूठा और अनामिका से एहि कान के आ एहि कान के स्पर्श करू तुरंते, मतलब तुरंत कऽ कऽ करी जतेक जल्दी हुए ओने। और 5 आंगुर से हृदय के स्पर्श कऽ लिअ आ पुनः अंगूठा और अनामिका से नाभि के स्पर्श कऽ लिअ। ई भऽ गेल। तकर बाद हाथमे टेक्सा अछि, जल लिअ आ ई मंत्र पढ़ू। अघमर्षण सुक्तस्या घमर्षण ऋषिरस्तु छंदो भाव भृतो देवता अश्वमेधा व भृथे विनियोग। ई लऽ के जल छै खसा दियौ आ तकर बाद से पढ़ू मंत्र। ओम रीतंच शक्तंचा भिद्धा तपसोभ्य जायत ततो रात्र्य जायत ततः समुद्रो अर्णवः समुद्रादर्णवाधरि संवत्सरो अजायत अहोरात्राणि विद्ध द्विषस्य मिखतो वशी सूर्या चंद्र मसौ धाता यथा पूर्व मकल्पयत दिवंच पृथ्वी तांतरिक्षमथो स्वः। ई मंत्र पढ़ि के जल आचमन कऽ लिअ। जल जे अछि से आचमन कऽ लिअ। आचमन के मतलब आब लोक जे छै से औजे एना कते ठाम कहै छथिन थोड़ा जल लगा लिअ, ओ आचमन नहि भेल, ओते जल स्पर्श भेल, कनेक जल भीतर जेबाक चाही। शेष जल फेंक दियौ, हाथ साफ कऽ लिअ, हाथ धो लिअ। तकर बाद पुनः हाथमे जल लिअ और मंत्र पढ़ू। आपो माम आपो माम ओम आपो माम अभिरक्षन्तु। जल के अपना के बेष्टित कऽ लिअ। हाथ में जल लऽ के ई मंत्र पढ़ैत ओम आपो माम अभिरक्षन्तु जल से अपना के अधिष्ठित करा लिअ। एकर फल की भेटत तऽ जल जनित मृत्यु अहाँके नहि हैत। जल जनित मृत्यु मतलब जल अहाँके रक्षा करत। आप मने होइ छै संस्कृत में आप कहल गेलैए जल के। आपके मतलब जल भेल। हाँ, तऽ कहै छै जे आप जे हे जल हमर अहाँ रक्षा करू। मतलब कतौ जे मतलब बाढ़ि अबै छै चाहे पोखरि मे डूबै, मतलब ओहिमे अहाँके कथी मृत्यु नहि हैत। बेसी होइ छै, कथी होइ छै, अहाँके जल रक्षा करत। हे जल अहाँ किएक तऽ ई शरीर जे छै से 75% के आसपास जलमय छै। खैर ओ सब तऽ प्रकरण बादल छै, पहिने तऽ ई संध्या के प्रकरण। संध्या मत भेलै जे मतलब रक्षा करे एकटा मंत्र भऽ गेलै ई। हाँ, तकर बाद बद्धांजलि भऽ जाउ, एना भऽ जाउ। ओमकारस्य ब्रह्मा ऋषिर गायत्री छंदो अग्निर्देवता शुक्लवर्ण सर्व कर्मारंभे विनियोग। ई पढ़लियै। एहिमे भेलै ओंकार शब्द जे छै ओकर उत्पत्ति जे भेलै, ओकर ऋषि के छथि, देवता के छथि, हुनकर रंग कोन छनि, वर्ण कोन छनि, ओंकार शब्द जे छै ओकर ई भेलै विनियोग। हम एकर अथी करब। तकर बाद सप्तव्याहृतीनाम प्रजापति ऋषि गायत्रुष्णि नुष्टु बृहति पंक्तिं तिष्टुब्ज जगत तिष्टुब्ज गत्यच्छन्दांस्याग्नि वायव्यादित्य बृहस्पति बौरेन्द्र विश्वे देवा देवता अनादिश प्रायश्चिते प्राणायामे विनियोग। आ प्राणायाम जे करब तकर ई विनियोग। बुझलियै? गायत्रा विश्वामित्र ऋषि गायत्री छंद सविता देवतोपनयने प्राणायामे विनियोग। शीर्ष प्रजापति ऋषि ब्रह्माग्नि वायु सूर्यो देवता यजुः प्राणायामे विनियोग। ई विनियोग कऽ लियौ। एहिमे कथी सबके विनियोग भऽ गेल तऽ ओंकार के, सप्तव्याहृति के, गायत्री के आ प्रजापति के। हुनका आह्वान कऽ लेली मतलब। हाँ, ई सब हुनका सबके आह्वान कऽ लेली सबके। आ तकर बाद जे छै से दहिना हाथक अंगूठा से, दाहिना हाथक अंगूठा से दाहिना नाकक जे पूरा अछि तकरा दाबि दियौ। दाबि देलियै? आब बामा नाकक जे पूरा अछि ताहिसँ श्वास धीरे धीरे लियौ। ई मंत्र पढ़ैत पहिने जे बतेने ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम मह ओम जनः ओम तपः ओम सत्यम। मतलब सावित्री मंत्र एतऽ पढ़ऽ पड़ पढ़ियौ। सावित्री एते पढ़लियै सत्यम आ तकर बाद गायत्री संगे पढ़ियौ। संगे पढ़ियौ साँसा लैत। सावित्री मंत्र और गायत्री मंत्र। सावित्री मंत्र और गायत्री मंत्र धीरे धीरे ओकर से आइ पढ़ि कऽ करबै से तऽ नहि हैत, मने मने मौन भऽ के, मौन भऽ के से ओ अहाँ ओकर गायत्री के और सावित्री के और गायत्री के उच्चारण करैत मोने मोन श्वासा लिअ। लिअ। ठीक। श्वास लेलहुँ। आब जे छै से दहिना हाथक मध्यमा और अनामिका से एहि पूरा के बामा भागक पूरा के बंद कऽ दियौ। ठीक। कऽ देलियै। ओहि समय में जाहि समय में एहिसँ दबलियै ओ मंत्र पढ़लियै ओहि समय में नाभि में विष्णु के ध्यान करू। केना? विष्णु के स्वरूप के। मतलब मानि लियौ जे विष्णु स्वरूप के जे हुनकर स्वरूप जे छनि जे चतुर्भुज छथि, शंख चक्र गदा पद्म हुनका हाथ में छनि। मतलब मानि लियौ एकटा एकटा आकृति अहाँ फोटो सबमे तऽ देखते छियै कि ने। हाँ, तो मानि लियौ। ओहि मुताबिक एहिठाम ध्यान करियौ आ 3 बेर ई मंत्र पढ़ियौ एके सांस में। हाँ, लैत काल में से 3 बेर ओ पढ़ियौ। अच्छा। माने 3 बेर सावित्री और 3 बेर गायत्री। सावित्री गायत्री संगे। तीन बेर। सावित्री गायत्री संगहि 3 बेर लैत मंत्र लैत और ओकरा श्वास के लियौ। एहिसँ बन्द कऽ देलियै। पुनः 3 बेर से ओकर एहिसँ की भेल तऽ एहिमे से वायु जे छै से ठहरि गेलै, भेलै ने। एहिमे वायु जे छै हम देलियै ओ एहिमे आबि गेलै वायु। तऽ 3 बेर पूरा सावित्री और गायत्री के स्मरण करू। ओहि समयमे एहिठाम ब्रह्माके ध्यान करू हृदयमे। अच्छा। आ तकर बाद बामा हाथ दहिना हाथक जे ई हम पुताके अंगूठा, छियै, ओकरा छोड़ि। अंगूठासँ ओकरा छोड़ि दियौ। आ ओ 3 बेर मंत्र पढ़ैत से ओकरा निश्चित कऽ दियौ ओहि वायुके। मतलब सावित्री और गायत्री। सावित्री गायत्री मंत्र पढ़ैत 3 बेर पढ़ैत ओकरा छोड़ि दियौ। पुनः 3 बेर पढ़ैत आब दहिना नाकक कुत्तासँ से श्वास लियौ, ओ पढ़ैत श्वास लियौ। मतलब एहि बेर बायाँ के फेर दायाँ से लियौ। मतलब पहिने जे छै बायाँ से लेलियै, बायाँ से लेलियै आ दायाँ छोड़लियै, दायाँ से छोड़लियै, एहि बेर फेर दायाँ से लेके लऽ लेबै। आब दायाँ से लियौ आ बायाँ से छोड़ियौ और हृदय में राखि ओकरा बायाँ से निकाल। बायाँ से फेरियौ। ओके। आ पुनः बायाँ से लियौ, फेर दायाँ से निकालियौ, आ फेर ओकरा दायाँ से निकालियौ। ओ हरेक बेर जे छै से ओ 3 बेर अहाँके पढ़बाक छै। ओ प्रैक्टिस के चीज भेलै। एहिसँ की होइ छै, मनुष्य जे अछि, स्वस्थ मनुष्य जे अछि, ओ भरि दिन भरि राति यानी 24 घंटामे 21,600 साँस लैत अछि। 21,600? 21,600 श्वास लैत अछि। 21,600 लै छथिन भरि दिन भरि रातिमे 21,600 श्वासा लै छथि, लै छथि, लै छथि 21,600। एतावता 1 मिनटमे 15 बेर, 1 मिनटमे 15 बेर। आब हँ ई जे केलियै अहाँ तऽ ओहिमे कमसँ कम एतेक जे करबै तऽ 1 मिनट या 2 मिनट जतेक जिनका क्षमता छनि ओहि मुताबिक 2 मिनट जँ समय लागल तऽ 2 मिनटमे हमरा साँस कतेक लेबाक चाही? 30 बेर। 15 दूना 30 बेर। 30। मुदा हम लेलियै कतेक? कतेक? 3टा। 1 बेर लेलियै, छोड़लियै, लेलियै, छोड़लियै, लेलियै, छोड़लियै, 3टा। तऽ 27टा साँस तऽ हमर बचि गेल। अच्छा। ओहि 21,600 मे 27टा श्वास हमर बचि गेल। ओ हमर आयुके वृद्धि केलक, किएक तऽ एहि शरीरमे से वर्ष आ दिन नहि भेटल छै लोकके। अच्छा। जन्म के बाद मृत्यु जे होइ छै एहि बीचमे से एहि दिनमे हैत, एहि अथीमे हैत, से नहि भेटल छै, ओकरा श्वासा भेटल छै। अच्छा। अहाँ एतेक श्वासा लेब, 10 करोड़ 20 करोड़ 25 करोड़ जतेक ओकर छै, एतेक काल ई शरीर चलतै, ओहि हिसाब ओकरा श्वासा भेटै छै। आ ओहि श्वासामे जँ हम ओहिमे बचत कऽ लेलियै, हम खर्च नहि केलियै, ओ तऽ हमरा पासमे छै जमा, ओ हमर आयुके वृद्धि करत, हमर बलके वृद्धि करत, हमर तेजके वृद्धि करत। वाह। बुझलियै? ई सब भऽ गेलै। तकर बाद जे छै ई प्राणायाम भऽ गेल, भेल गेल। तकर बाद जलमे हाथमे पुनः जल लिअ आ मंत्र पढ़ू, सूर्यश्चमेति ब्रह्मा ऋषि प्रकृतिश्छन्दः सूर्यो देवता प्रातराचमने विनियोगः। आचमन कऽ के जल छोड़ि दिअ। आ तकर बाद से मंत्र पढ़ू, ओम सूर्यश्च मामन्युश्च मन्युपत्यश्च मन्युकृतेभ्यः पापेभ्यो रक्षन्तां यद्रात्र्या पापमकार्षे मनसा वाचा हस्ताभ्यां पदभ्यां मुद्रेण शिष्णा रात्रिस्तदवलुम्पतु यत्किंचित् दूरी किंचिद दुरितं मयि इद मह माम मृत्योनौ सूर्ये ज्योतिष जोहोम स्वाहा। आचमन करियौ। कहल हम प्रार्थना केलहुँ जे हमरासँ जे रातिमे दिनमे कोनो चीजमे जानिके या अनजानमे जे कोनो पाप भेल है, हे सूर्य अहाँ ओकरा समाप्त करू, खत्म करू। भऽ गेल, आचमन कऽ लेलहुँ। आ मध्याह्न सभक जे अछि तकरा छोड़ू। तकर बाद बामा हाथमे से जल लऽ लिअ आ जल लऽ के से ई मंत्र पढ़ू, आपोहिष्ठेत्यादि ऋचस्य सिंधुदीप ऋषिर गायत्री छंद आपो देवता मार्जने विनियोग। ई फेर जलके खसा दिअ आ तकर बाद अंगुष्ठा अनामिका और मध्यमा से ई जल जे अछि ओकरा एना के लिअ और आपोहिष्ठा मरोभव माथा पर से फेकू। आपोहिष्ठा मरोभव ओम तानो ऊर्जे धना ओम तानो ऊर्जे दधातनः ओम महेरणाय चक्षुषे ओम यो वः शिव शिव तमो रसः ओम तस्य भाजः तेनः ओम उस्त्रीरीव मातरः। एहि मंत्र से जल के नीचा निक्षिप्त करू आ तकर बाद पुनः ओम तस्मा अरंग मावह फिर पुनः सिर पर जल के फेकू, जल के उठि दिअ। ई भऽ गेल। तकर बाद जे छै से पुनः दहिना हाथमे जल लिअ आ ई मंत्र पढ़ू, द्रुपदा देवी त्रिकोकुलो राजपुत्र ऋषरष्टुप छंद आपो देवता मत्रावन्य भवृते विनियोग। और ओम द्रुपदादि मुचान शून्य स्नातो मलादिव पूतं पवित्रे ना पवित्रे नेवाज्य मापः शुद्धंतु मैनसः। ई पर जल नीचा खसा दियौ। तकर बाद जे छै से पुनः जल लिअ आ जल लऽ के से नाकके समीपमे ओ जल और नाकके श्वासा छोड़े ओ जे पहिने मंत्र कहने छी अघ हमर सौसुत साग हमर सम ऋतम च सत्यम च विद्या तप स जायत ततो रात्य जायत ई आ अघ हमर संसुत साग हमर सन ई मंत्र जे पहिने कहि चुकल छी ई मंत्र पढ़ैत श्वासा निश्रित करू। ई जल कनेक गर्म भऽ जाय और ओ जे गर्म भऽ जाय तऽ अपना बामा भागमे बिना देखैत से ओकरा जलके खसा दियौ। एहिसँ की छै, ई छै जे पापी जे अछि हमरा शरीरमे पाप देवता जे अछि ओ बामा नाकसँ निश्चित भऽ गेल। तकर बाद पुनः जल लिअ हाथमे आ जल लऽ के मंत्र पढ़ू, ओम अंतर अंत अंतश्चरित ओम अंतश्चरसीति तिरश्चीन ऋषरनुष्टुप छंद आपो देवता अपामुपस्पर्शने विनियोग। जल खसा दिअ। पुनः जल लिअ। ओम अंतश्चरस भूतेषु गुहायां विश्रुतो मुखः त्वं यज्ञस्त्वं वखत्कार आपो ज्योतिरसो अमृतम। ओ जल आचमन कऽ लिअ, पी लिअ। एहि ई भेल जे जलके जे हे जल अहीं एहि शरीरमे छी, अहाँ अमृत बनि कऽ हमरा से लाभ पहुँचाउ। या भेल संध्या वंदन। भऽ गेलै पूरा भऽ गेल। एहिमे करऽमे कोनो बेसी समय कहऽमे अथी करऽमे नहि लगलै एतेक समय, बेसी से बेसी 5-7 मिनट 10 मिनट बहुत भऽ गेल, ततबा कालक ई कार्य ठीक है। मुदा सेहो नहि आब लोक करता। 10 मिनट अपन अहाँ जे छै से संध्या वंदन ई तीनू टाइम लोकके करबाक चाही। अहाँ लोकके मौका समय तीनू टाइम की अगर संभव हुए तऽ चारियो चारिमो मतलब एकदम पूरा फिर तहन तऽ नहा सुना कऽ करू। हँ, से तऽ बहुत लोग नहिए करै छै। चारिमो करू, चारिमो होइ छै, ओकरा तुरी संध्या कहल जाइ छै। तुरीय संध्या मतलब 12 बजे राति में कहल जाइ छै, ओकरा तुरीय संध्या कहल जाइ छै। लेकिन ओ छै साधक सभक वास्ते। अच्छा, अपना से नॉर्मली तऽ लोक एक बेर करै छै। ओ गृहस्थाश्रम के नहि छै। गृहस्थाश्रम मे छै जे 3 बेर करू, लेकिन 3 बेर जँ एखुनका समय मे ई सम्भव नहि छै, ताहि वास्ते 1 बेर अहाँ करू। हमरा एकटा जे आओर बताउ कनि, जे मानि लिअ संध्या बंदन जेना हम जे केलियै, ई के कऽ सकै, मतलब हर उम्र के व्यक्ति कऽ सकै छथि? एकर किछु छै, कोन नियम छै? ब्राह्मण जे उपनयन भेलाके बादे करथिन? उपनयन भेलाके बाद। उपनयन से पहिने फेर की करथिन? किछु नहि। तऽ ओ अपन रक्षा केना करथिन? ओकर तऽ रक्षा भगवान करथिन। जहन ओकर ई संस्कार छिकै कि नहि, तकर बादे ई अधिकार देल। आ स्त्री लोकनिके? स्त्री लोकनिके नहि छै ई सब करऽके अधिकार, ई सब नहि छनि, शास्त्र नहि देने छै। शास्त्र नहि देने छनि। मुदा आइ काल्हि व्यवहारमे लोक लऽ लेने छै तऽ लेकिन ओ अपन सुरक्षा केना करथिन? जेना हम तऽ अपन सुरक्षा के लिए, जेना हम पानि से अपन सुरक्षा के लिए, हुनकर सुरक्षा के वास्ते तऽ जे पत्नी के पति छथिन, अच्छा, ओ सुरक्षा हुनकर करथिन। अहाँ से स्त्रीगण के कहल गेल छनि जे सधवा छथि, सधवा मतलब जिनकर पति जीवित छथिन, ओ गौरी के पूजा करत। अच्छा, ओ गौरी के पूजा करत। और जे विधवा छथि ओ विष्णु के पूजा करत। अच्छा, हुनका ओतबे, हुनका ओतबे मे छनि से, हुनका ओतबे मे छनि। आ पति के जे ओ पूजा केलनि, पति के सेवा केलनि, तऽ हुनका ओहि मे सबटा भेटल। हुनका वास्ते कोनो चीज नहि करबाक छनि। आ अहू दुआरे छै कि हुनकर की लोक अथी करतै। ओतऽ सबसे कहल गेल छै विद्या समस्ता स्तव देव भेदा, स्त्रिय समस्ता सकला जगत्सु, कये कया पूरित मुंबई तक काते स्तुति स्तव्य परापरोति। हे देवी, जतेक विद्या अछि संसारमे से अहीं थिकहुँ। जतेक स्त्री लिंगवाचक छथि, जतेक स्त्रीलिंग छथि, कोनो जीवमे रहत, ओ सबटा अहीं थिकहुँ। अहीं एकटा से समस्त ब्रह्मांड जे अछि, विश्व जे अछि, से भरल अछि। अहाँके स्तुति हम की कऽ सकै छी? तऽ ओ तऽ सबसँ प्रथम जे छै शक्ति जे छथि, हुनका लोक की बचेतै? ओ सबके बचबै छथिन। हुनका लोक कोनो देवी देवता सब हुनके से ने बनल छथिन। तऽ मतलब ब्रह्मा विष्णु सब हुनके बनल। ई भेलै जे ब्राह्मण के संध्या बंधन करबाक चाही। संध्या बंधन के बारे में अहाँ जे छै से जानकारी देलियै। और एहिमे एकर बाद गायत्री के, ओ गायत्री के अलग छै। मतलब ई संध्या बंधन भऽ गेलै, कतबो कऽ के जे छै 10 मिनट मे अपन कऽ के, हँ, ई कऽ लिअ, गायत्री करू, गायत्री कऽ लिअ। ओकर बाद पूजा केनाइ फेर जरूरी छै कि पूजा फेर भगवान के बैस कऽ पूजा करू? नहि नहि, असल कर्म ई छिकै, ब्राह्मण के कर्म ई छै। ब्राह्मण के पहिने तऽ कहलहुँ ने जे ब्राह्मण रूपी वृक्ष के जड़ि छिकै की। जँ जड़िए नहि हमरा रहत तऽ हम कतबो ओ पूजा पाठ वेद ओ भले, अच्छा। ओ सब ओ भले वेद भेलै शाखा, हमर हाथ पैर ई सब वेद भेल भाला, और धर्म ई सब जे हम करै छी ओ पत्र छै, पात छै। तऽ पातके अहाँ कतबो बचा कऽ रखबै रहतै, जड़ि के बचाउ नहि हेतै तऽ पतझड़मे पात खसिए पड़तै। एक बेर जरूर करी, एक बेर निश्चित कर। आ मतलब ओहिमे खास कऽ जे छै सुबह के टाइम मतलब भोर मे उठि कऽ करी तऽ बहुत बढ़िआँ बात छै। भोरक जे कऽ लेलहुँ तऽ अहाँ ओहि समयमे सूर्यके उदित होइ छथि, तैँ भोरोमे जे अहाँ 12 बजे दिनमे कऽ लिअ जे हम भोरमे का करब, से नहि। प्रातः काल, प्रातः कालमे 9 मतलब 6 बजे से 9 बजे के बीचमे अगर अहाँ छी, नहा सुना लिअ, ई मंत्र तंत्र कऽ लिअ, सीख सकै छियै। पर सीख कऽ ओकरा लोक तऽ अपन शरीर, ई शारीरिक सबटा बेनिफिट भेल। ई सबटा छैक आयुर्विज्ञान से जुड़ल। ई सब सबटा जतेक कर्म करैत छैक धर्मशास्त्र मे, आध्यात्म और व्यवहार और भौतिक दुनू टा के मिला के छैक। आध्यात्मिक, भौतिक और शारीरिक तीनू टा से जुड़ल छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद, अति जानकारी देलियै संध्या बंधन के बारे में और क्या करबाक छै ब्राह्मण के से बतेलियै, ओहि लेल बहुत धन्यवाद।